हंसही एक बेर। मुड़ी नीचा टाइट मुड़ी रखी ना एकदम। दांत चियार ना, दांत चियार, दांत चियार। हाँ दांत चियार। हाँ सब देखाई छौ। हाँ ते मुंह बंद कर, मुंह बंद कर। हाँ होली छे एनाहिते घप सनी मुंह में से अथी ध क घर में जे बनते पुआ, पुआ ध ली है आ मुंह बंद कर लिहे। एक बेर खोल, एक बेर बंद कर, एक बेर बंद कर, फेरो खोल, फेरो बंद कर। हाँ आब तू पास भ गेल वीडियो बनबा में। आ होली के ये एगो समाज सबके कहि दै छियै अपना मिथिला में। हाँ कि नव नव छौड़ा सब आब तैयार भ रहल है। हाँ से एकदम। नमस्कार, हम ललित नारायण झा समस्त श्रोता के हमरा तरफ से होली के लाख लाख बधाई। होली अपना सबके समाज में आदरणीय त्योहार छै। ई आपस में प्रेमक प्रतीक छै। ई होली त्योहार साल में एक बेर अबै छै आ सब गोटे जतऽ कतौ रही, जतऽ कतौ छी, लहलहाइत रही, फहराइत रही, आनंद रही। हमरा तरफसँ भगवान के यह प्रार्थना छनि कि हमर दर्शक, हमर समाज आनंद रहैत, सब खुशहाल रहैत, आपस में प्रेम बनल रहै। ई पाबनि जे छै, त्योहार जे छै, से आपस में प्रेमक प्रतीक छै। सब सदियों से ई चलि आबि रहलैए। सब आदमी मिलजुलि कऽ ई त्योहारके मनायल जाइ छै। घेटसँ घेट मिलायल जाइ छै, करेतसँ करेत सटायल जाइ छै। आ ई त्योहार एगो बहाना छै जे आप सब समाजके भेंट करऽ के, मिलऽ जुलऽ के अवसर दै छै। तैं एहिमे झगड़ा लड़ाई नहि होबाक चाही। युग बदलि चुकल छै। एहि युगमे आब कते आदमी जे नहि, जिनकर छोट सोच छनि से बदला लेबऽ के उद्देश्यसँ कनिक इम्हर उम्हर कऽ लेला आ लड़ाई झगड़ा केनाइ शुरू कऽ देला। नहि, ई सब बहुत गंदा बात। किया कि सब गोटे मिलजुलि कऽ रहबै तऽ आनंदमय जीवन रहतै, सब आदमी के मोन शांत रहतै। आ त्योहार के मजा लिअ, खाउ पीबू, मौज मनाउ, कीर्तन भजन सब होइ छै त्योहार में। तऽ जानिते छियै, कोनो हम कहि रहल छी नवका बात नहि छै। हमर जे उमर अइ से ताहि हिसाबसँ हम अपन ज्ञान के अथी कऽ रहल छी जे जते हम बुझै छियै। तऽ ई त्योहार खूब मजेसँ मनाउ, सब गोटे एक दोसर के रंग लगाउ, इएह पाबनि छै। तऽ रंग अबीरक ई त्योहार में सब गोटे खुशहाल रहू, हमरा तरफसँ इएह निवेदन। आ आपसमे मेलजोल बना कऽ राखू, किएकि एकतामे बल होइ छै। प्रेम रहतै तहने एक रहबै, एक रहबै तऽ सब गोटे आनंद रहबै। तऽ जय श्री राम, होली मुबारक।